पेट वाला भाई। हाँ। हो साँझ तो बीत गेलै, खर्चा बारसा के उपाय करता चलती तनी बैठती की डमरू भाई? हाँ? खर्चा बर्चा होते तनी मारि रहती। पेट वाला भाई की कहलो केना हो पेट वाला भाई? आँय? पैसा देबो? न हो पैसा हमरा पास। हमरा जे तू कहला मोहन भाई हाँ कि तू ही दहो तो हमरा घर के कहानी तोरा मालूम हो कि हम जे जाओ अपना घर में तो हमर बेटा पुतोह लाठी लेगा। ओ तो देखैत तो रहै छियो। नहीं देखे छा? हाँ हाँ। तो तई दुआरे हमरा कुछ दिमाग में दोसर बात लगैया। हाँ। हमरा कनी सोचे के मौका दा ने 2 मिनट के। आ देखो ना हम वही आदमी के बतबै छी अते। हो या कहीं देखो ना पेट वाला भाई रहे ही चोर ने कहीं है कि जेबी उबी में की नहीं पेट वाला भाई तो कही दिल गेल न है। से तो देखा। हाँ तो हम देख रहल छी। हम देखै छी साल के खर्चा हम केना होतै व्यवस्था करबो। ओ जनकपुरिया भाई साहब, ये अब आप तोरे खोजी रहलियो हम। ये नहीं अब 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 आबै छी, आबै छी, आबै छी। कथी कहला है? है डमरू भाई? जनकपुरिया भाई, आके हम सुबह से खोजे छी, कतऽ हेरा गेलियै? ए ए बैठू बैठू, अहाँके हम सुबह से खोजे छी। ए कहलियै कहलियै सारा सब कोई रहलै, नया साल है, नया उपलक्ष्य है, कुछ ये नहीं होनी मनोरंजन भ जाए ताहिके लागी अहाँके हम सुबह से खोजे छी। ए हाँ बैसू बैसू पहले दारू उरू पिए के? हाँ हाँ हाँ। ये वो बात कह ना तो हे। हाँ। हमर बेटा तो बड़ काबिल हो गेलो, 10 क्लास में पढ़ेलियो, 10 क्लास में। तो क्लास में पढ़ेलियो हम अपना बेटा के। हौवा कौड़ी अभी बेटे देने गार्जियन तो बेटे हो, बुझल? हमसे तो नहीं पढ़ल लिखल छी, बेटा जोरे ढौआ मांगे पर तो केना मांगबै? तो ओकर हम फार्मूला अहाँके दै छी ने। हाँ तो कहबा तब ना। हाँ तो अहाँ देखियौ, आइ तो मान के चलू अहूँके पार्टी करे के मन करे कि नहीं? ए हमरो बुझाए के ना, हमर सबके साथी सब है, अब नंगौटिया साथी सब छ ने, हमरा सब जोरे बैठ के। जनकपुरिया भाई, अहाँ जे कहलियै बचबा के हम 10 तक पढ़ेली, हमरो सबके सुनि के बढ़िया लागल जी कि कमती में हमर जनकपुरिया भाई बचबा के 10 क्लास पढ़ा लेलकै, खुशी लागल। लेकिन आइ के भोज अहाँके दिए के है। कथी के भोज हो? रे बचबा के 10 क्लास नहीं करेलिया। हमर बचवा तऽ काबिल है तऽ ढौआ हमरा देतै, केना देतै ढौआ? आँय? मोहन। हैं? हम अहाँके बता दै छी, हम अहाँके बता दै छी केना कऽ मंगबै बचबा से, से हम अहाँके कहै छी। बोलो ना केना मांगबै, बता दा ना। हाँ बतबै। अहाँ घरे जाओ बौआ ल, है ना, तऽ बौआके कहबै कि बौआ रे कनि पैसा दे, हमरा आइ गर्लफ्रेंड के बर्थडे है, से हम भोज करब, दे पैसा कनि। आए हो भाई मोहन भाई, गर्लफ्रेंड कहबी तो दो देते ठोकर। हमर कैला नहीं देते? हमर बेटा एमे एतराज ना न होते। एको रोटी नहीं, बड़ बढ़िया बात है। बड़ बढ़िया बात है। एकदम तो। हाँ डमरू भाई। और एकदम बिल्कुल सही है। गर्लफ्रेंड। हाँ, हाँ। ये तो हम ये मांगी एकदम बैठो। बढ़िया बात है। बढ़िया बात है। तू सब बैठ यार। हाँ, हम जाइ छियौ। कते रहै छी? ए तोरा सबके हम कहलियो ने, तू सब बैठ। हम अपना बहू के कह दै छियै कि छाना कतऽ है, अगर घर ही होती तऽ घर ही, आ नहीं होती तऽ ए लइए लेना तऽ आउ बढ़िया जल्दी। बा। आँय? जल से जल। हाँ, कहै तू सब ये हाँ, आउ। जल से। गे जिम्मेदार न घर गे, हमर साथी सब के गर्लफ्रेंड के है बर्थडे भोज का ये करेला। हमर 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 साथी सब कहे है, हमर सब सब कोई भोज करेला, आइ गर्लफ्रेंड के बर्थडे है। बौआ ना घरे हैं, जाइ छियौ, जाइ छियौ। हौ भाई, हमर बेटा नहीं घरे से, ओने कल के चौरी दिशा गेले से, चलो ना अब वही से मांग लेब। हाँ तो चलो। तो चलो ना, चलो। चलो सबके, चलो चलो। वही चौरी दिशा गेले हमर बेटा, वही ढौआ मांग लेब। चलो। चलो भैया। ओ जनकपुरिया भाई। हाँ। तोर बचवा वहाँ दिखाई हो? हाँ। ए। हाँ, हमहूँ देखलियो। ऊ गाछी में। हाँ। गाछी में। हाँ, वो वही है। ऊ तोरे बचवा हो? हाँ, हमरे बेटा है जिम्मेदार। तोरे बचवा हो? हाँ, जिम्मेदार हमरे बेटा है की। बन गेलो। है तो चलो ना तू सब तो। हम सब वही रह के हम खाए सब के लिए। आयो, आ गर्लफ्रेंड कहबे तो दे दे। ओ एकदम देते। एकदम बढ़िया। एकदम। कथी कथी कहने रहल? आई मोहन भाई से पूछ। कथी कहने रहल? गर्लफ्रेंड के हाँ। चलम बर्थडे है। हाँ। से पैसा दा, भोज करबे। हाँ। अपने मने देते। ई सब कहबे त? हाँ। आ तू सब नहीं जेबो जोर? कनी खाए गेलियै। खाए गेल छी। खाए गेली, गोर हाथ दुखाए लागल। ठीक है, हम जाइ छियै। गर्लफ्रेंड के, गर्लफ्रेंड के एक बर्थडे है, आई हम चलो बैठ। बैठो। देखो ओकरा बेटा के तो कहि अब देली। तो जनकपुरिया भाई के पार्टी होइबे करते। आब टेंशन लिए के कोई होतै। हाँ। हे, बुझै छहो पेट वाला भाई? बाहर होते आए। भोज तो होइबे नहीं करतो। मारते हो। कैला कि गेलिए कह जनकपुरिया भाई हाँ, कि बेटा सिखा मारते। देलिए कि गर्लफ्रेंड के जन्मदिन है से भोज कह है, मारते अपना सब भने पछा रह गेलिए, वैसे कहलियो है एनहिए रुक जाए के। हाँ, बेटा ओकर है। बचवा होशियार है, ऊ पैसो लके अते। जनकपुरिया भाई अते बुर लेल न। नहीं, न। मारते ओकरा। देखियो न तू सब कोई झगड़ा अते से होते है। देखै छी हे। जो ओते वाह, बुर तऽ लेल पुगि तोरा जे गेलै। ऊ देखऽ में अबै से बुर लेल है। वाह, तऽ देखै छी हे, वाह पुगि गेली हे, वाह साथ बचवा लग बैठ गप करै हे हे। कनी उठ के देखऽ तऽ केना हाँ केना। तऽ हे, वाह हम देखै छियो, हुलकी वाह मारि वाह कऽ वो देखै छी। पुगि गेल है। गर्लफ्रेंड के बर्थडे है, आई बेटा देते ढौआ। आई जाइ छियै बेटा से ढौआ मांगा, आई जाइ छी ढौआ मांगा। केना बुआ, केना? एकदम खतरनाक। खाउ ने सब चीज। एकदम खतरनाक। बहुते दिन के बाद भेंट घाट होइत रही। ए आब कथी करबै, पढ़ाई लिखाई में केकरा दिमाग लगा के। बड़ी देर से देखे चोरी में बाबू कौन चले, तोर बाबू के नहीं चिन्ह जाने सुन केन मुडी आले चले चोरी में खोता, कथी करबा नहीं आता। ए, आई हमरा गर्लफ्रेंड के बर्थडे है, आई जाइ छी बेटा से ढौआ मांगा। आई गर्लफ्रेंड के बर्थडे है रे बुआ जिमदार। हाँ। ए सुन ना, उठ ना। कथी भेल? उठ ना। कहा ना। उठ ना। हाँ। बुआ जिमदार रे बुआ। हाँ, कथी भेल? जिमदार। कथी भेल? बुआ जिमदार। कहा ना, कथी भेल? बुआ जिमदार छै। ये कहा ना पहिला ये। बुआ जिमदार। बहुते खुश लगे छा। बुआ जिमदार। ये। बुआ जिमदार। तब कहा ना, कथी भेल, खोल के आई कहा ना। हमरा गर्लफ्रेंड के बर्थडे है। हाँ? ढौआ गर्लफ्रेंड? दे ना। तोरो गर्लफ्रेंड हो? हाँ, हमरा गर्लफ्रेंड है। हो। ओकर बाल बर्थडे है। तोरो गर्लफ्रेंड हो? हाँ। देखी तो बुढ़वा के, ये बुढ़वा के बुढ़ौतियों में गर्लफ्रेंड रखने है हो। ये तो अजीब लीला कर देने बुढ़वा, बुढ़ौती में गर्लफ्रेंड। दे ना ढौआ। ए, कतऽ से तोरा ढौआ? अरे हमरा गर्लफ्रेंड के आई बर्थडे है तो भोज नहीं खिया? ए, तोरा गर्लफ्रेंड के बर्थडे है तो हम बेटा से कोन मुंह से ढौआ लो मांगे? तो गर्लफ्रेंड के बर्थडे तोरा बर्थडे। केहन बुद्धि के दल के बुढ़ारी में एहन एहन बुद्धि दे तोरा हे, पिता? हमरा डमरू भाई कहलक, मोरू भाई कहलक। हाँ। आ पेट वाला भाई कहलक। पेट वाला? हाँ। पेट वाला भाई तोरा कल को बुढ़ापा में चला गर्लफ्रेंड के अथी, बर्थडे करवाबे हम? हे, तो ढौआ नहीं देबो तू हमरा गर्लफ्रेंड के बर्थडे ला? तो कौन हिसाब से अइलो हमरा से मांगे ढौआ? ढौआ दे ना, ढौआ दे ना। ये। हाँ, ढौआ दे ना। देखी छी रे हमर बाप के, कहीं देखी तो बुढ़ापे में जते बर्थडे मनाबे। बुढ़ापा में बियाह। बूढ़ भऽ कहिया गेला। बर्थडे मनाए? ए। दे ना ढौआ। ए, कतऽ से तोरा ढौआ दियो? हे, हमरा गर्लफ्रेंड के चलो। तोरा गर्लफ्रेंड के लागे हम तोरा ढौआ दियो? तो ढौआ के देते ए, बुढ़ापा में तोरा गर्लफ्रेंड भऽ जाइ हो तुरंते। आ बेटा तू छा त ढौआ के देते? दे ना ढौआ। ए, बेटा मांगे चंदा, बाप भीख मंगा। से वाला काम करी छा जाने रहुआ गर्लफ्रेंड के बर्थडे है। ए नहीं रहो ढौआ बेसी दिमाग हमरा खराब नहीं करा। जाने रहुआ हाँ। बियाह जुग में भूर कर हां जुग में भूर कर तू हमरा तेरे दिमाग खराब कर। मारे हम गर्लफ्रेंड ला ढौआ मांग लिया तो ई छाड़ा हमरा मारलक। आइ हमरा गर्लफ्रेंड के जन्मदिन है, आइ हम पार्टी करब। आइ ई सब नहीं सुनलक। नहीं रहबे घर में, हमरा गर्लफ्रेंड के जन्म रहला, आइ पार्टी दिए के रहला। तू आइ रुका बुढ़वा तो देखी चल आइ घरे आ बता सब जवानी तोरा आइ बैठले बैठले निकालब गर्लफ्रेंड का कान बोर्ड पुलिस केस कर दे, पुलिस कान बीच में दुकान तोरा बर्थडे निकला हुआ है। रुका पुलिस केस कर दे। बताए तोरा कहानी चलो कहानी चलो। एक तो तोर पापा एना लगे चलबे करियो। पापा कता चलो आई हम कहले बेटा के ढौआ दिएला हमरा गर्लफ्रेंड के आई जन्मदिन है, हमर बेटा आई बड मारलक। हम कहलिए हमर साथी सब कहलकै मोना पेट वाला डब्लू कहलक कि भोज खियावे पड़तो, आई जन्मदिन हो तोरा गर्लफ्रेंड के। हम कहले आई पार्टी दिए पड़ते। उ ढौआ मांग गेलै अपना बेटा जोरे, हमर बेटा मत मारलक। हम नहीं रहते अब घर में, हम घर छोड़ के चल जाब जत मन हो जत सब कमा कमा के दिलो। जा कथी भेल काका? बोला कमी छ ओ कथी भेल? ओ कैला कनी छ भाई? कथी भेल कैला कनी बदमनी करे? ओ कथी भेल बउआ? कथी कहियो, हमर बेटा जिम्मेदार जिम्मेदार कहले ढौआ दिए तो हमरा ढौआ नहीं दिलक, मारलक। कैला? हम कहले बेटा रे ढौआ दे। कथी केना के ढौआ मंगला से मरल का? हम कहले कि बड़ा है हमरा गर्लफ्रेंड के जन्मदिन है। कथी कहला? गर्लफ्रेंड के जन्मदिन है, पार्टी देबै। कथी कहला? आइ हमरा गर्लफ्रेंड के बर्थडे हबे से भोज करबै ओहि ला मारलक। हो बुढ़वा, गर्लफ्रेंड मतलब बुझी छ कथी होइ है? कथी होइ है? गर्लफ्रेंड मतलब भेल उ जे बियाह के बाद नहीं रखिए दोसर के दोसर घर तेकरा कहै है। बुढ़वा कहे के तू कथी हमरा जरे बोले छे? तोरा के ही कहल क गर्लफ्रेंड? तू ओकरा पार्टी गर्लफ्रेंड कहल के हमरा कहलक मोहन भाई। ओ जे कहल क जे बुढ़बक रहल गर्लफ्रेंड मतलब दोसर वो बिन बियाहल बहू के गर्लफ्रेंड कहै है। बुढ़बक कहे के हमरा कहलक मोहन भाई, पेट वाला भाई, डमरू भाई। तोरा बेटा मरल क त तानी के अकेला मरल क गर्लफ्रेंड कहल त। दारू एते कहल के गर्लफ्रेंड एते के दारू गर्लफ्रेंड होय है। ओ दारू नहीं होय है, गर्लफ्रेंड मतलब बेगर बियाहल बहू के गर्लफ्रेंड कहै है। हमरा कहलक दारू एते के गर्लफ्रेंड। तोरा उ कहने रे त दारू रे दे तो मार दे तोर बेटा। तो वही ला मंगलिए गर्लफ्रेंड ओकरा कही है? ओकरा नहीं कही है। दारू के कथी गर्लफ्रेंड? गर्लफ्रेंड मतलब बेगर बियाहल बहू हो गेले तब मरल कह तोर बेटा। गर्लफ्रेंड नहीं कही है ककरो। अरे बुआ गर्लफ्रेंड कहे कथी के? बेगर बियाहल बहू के गर्लफ्रेंड कही है। बेगर बियाहल बहू के? हो गर्लफ्रेंड मतलब बेगर बियाहल बहू होई है, ताहि दुआरे तोर बेटा मरल कह। ए हमरा वो मोना सब कहने रहल दारू है। नहीं दारू उरू नहीं होई है। दारू के नाम है। नहीं नहीं दारू उरू नहीं होई है। गोल्डन ओके के बड़का है गर्लफ्रेंड कहाँ दो? हां जैसी कर के जे ये तोरा मार खियो जाल को तोरा बेटा हाथ से। ए तो हम जाय छी ओई मोना के ओई डमरू के ढीर वाला के सार गाय हम देखबै छियै गर्लफ्रेंड ओकरा कहियै। बौआ नीमन से समझा देला हमर बेटा ये बात कहते बोल खराब सब बतबै तऽ हम बोलतियै हमरा कहलक दारू है। अच्छा ला तो हम जाइ छी। गोल्डन ओके सब बड़का होइ है बोलू दारू गर्लफ्रेंड। अच्छा ला तो होते तो हम जाइ छी तोहर बेटा के कहि दिए बेगर खेती में तोरा मरल। ला हम जाइ छी अब घरे तऽ ला।